गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। बरसाइतके विधि लऽ कऽ अयलहुँ हँ, कोना कोना पूजा करब, कथी सब चाही, से विधि लऽ कऽ अपने सब लगमे अयलहुँ हँ, से दै छी। हमरा तऽ जे अबैए सएह कहब, आब अपने सब जानब। बरसाइतमे तऽ सबसँ पहिले अहाँके नव विवाह भेल अइ तकर कनि विधि जादा होइ छै। जिनका कनिक बेसी दिन भऽ गेलनि तिनकर कनि कम विध होइ छनि। नव जे विवाह भेल छनि, चाहे सासुरमे छथिन चाहे नैहरमे छथिन, जिनका चलै छनि सासुरमे तऽ सासुरसँ सभ चीज अयतै। जिनका सासुरमे नहि चलै छनि आओर नैहरमे चलै छनि तऽ नैहरसँ पूजा देथिन, कैला ई पूजा होबेके चाही। सासुरमे नहि होइ छनि आओर नैहरमे चलै छनि तऽ नैहरके लोक पुजेतै, आओर नैहरमे नहि होइ छनि आओर सासुरमे होइ छनि तऽ सासुरके लोक पुजेथिन। सबसँ पहिले नव साया, साड़ी, ब्लाउज, लहठी, ई तऽ पहिले हैत। शृङ्गारके जते सामान होइए, अलता, फीता, स्नो पाउडर, चोटी, जते होइए से सब, हकारवाली सब लए तेल, तेल दियौ, सुपारी, चॉकलेट, बिस्कुट सब दियौ हकारवाली सब लए। जे तेल दैवला माथमे एक दिन पहिले अबै छनि तऽ हुनका सबके ई सबके जरूरत पड़ैए, तऽ ई सब दियौन। तखन अहाँ 7 टा बियनि देबनि कि 9 टा देबनि कि 11 टा देबनि कि 14 टा देबनि कि 21 टा देबनि, से तऽ अहाँपर निर्भर करैए। ओते बियनि हैत, जिनका जते सक्षम छनि से ततेक बियनि लै छथिन, ओ अहाँपर निर्भर हैत। ओ बियनि हैत, मछडाली अहिना 5 टा 7 टा लोक देलक, आओर नहि रहल तऽ एकोटा लोक मछडाली दऽ देलक। आब तऽ लोक मछडाली देबो नहि करै छै, कथी लए? तऽ मछडालीके कोनो काज नहि होइ छै, लेकिन वंशदान होइ छै, ताहि लऽ कऽ लोक मछडाली दैये चनाइके लेल, जे चनाइ जे छथिन से हुनकर ओइपर चाउर धराइ छनि। चनाइके मछडालियेपर चाउर धराइए। मछडालीपर 1.25 किलो, 1.25 सेर चाउर, ओइपर सुपारी, ओइपर जनउ, ओइपर पैसा, जे पण्डिताइनके पैसा भऽ जाइए से। तखन कतेक लोकके बिसहारा होइ छनि अइमे 5 टा, कतेक लोकके नहि होइ छनि। कते लोकके मानोके पात जाइए ओइमे लिखाकऽ काजर सिन्दूर पिठारसँ, कते लोकके नहि होइए। कते लोक गाछे लए लिखैए काजरसँ, काजरसँ लिख लेलक आओर ओहिठमन अपन से पूजा कऽ लेलक। तऽ अपन अपन विध होइ छनि। तऽ बियनि भऽ गेल, साजी, जाहिमे कनिआँ बढ़त, उ तऽ अहाँके देबही पड़त फुलडाली, आओर बाँसेके देबै। ओ किनुआ तिनुआ जे कहबै लोहाके चाहे पित्तरके, से नहि हैत। ओ बाँसेके दियाइ छै बरसाइतमे, बरसाइत नामे छै तऽ बाँसेके दियाइ छै। ओहिमे कनिआँ बर बनि कऽ, आब लोक गुड्डो गुड्डी प्लास्टिकके धऽ दैये, लेकिन कपड़ाके ताहि दिन लोक बनबै छलऽ। कपड़ाके बिकेबो करै छै, ई नहि छै जे नहि बिकाइ छै, बिकेबो करै छै। कपड़ाके कनिआँ बर सेहो धरबै, ओहिमे सिन्दूरके गद्दी, बरके कनिआँके नव नव वस्त्र रहत, ओहिमे सिन्दूरके गद्दी रहत, ओहि साजीमे झाँपल धयल रहत, साजी रहत। अहाँके पातिल तऽ देबहे पड़त। पातिल सबके होइ छनि, जे गाछ तर पातिल जरै छै। ओहि पातिलमे चौमुख दीप, ओहिमे बत्ती, ढाकन ऊपरसँ, पातिल लिखल, ओहि पातिलेमे चाउर धऽ कऽ जाइए जे खीर बनैए। चाहे अहाँ सासुरमे रहब तब तऽ सासुरेके सब चीज रहत, नैहरमे रहब तऽ भार जायत, तऽ पातिलेमे चाउर धऽ कऽ जाइए जे खीर बनी। ओहिमे चिन्नी रहल, ओहिमे चाउर रहल, दूधके पैसा रहल, से लोक धऽ देलक जे खीर बनल। बरसाइतमे जे सङ्ग बैसै छी तकराके लेल खीर बनै छनि, कनिआँ खाइ छथिन, खीर बनै छै। ई चाही। गौर बनऽके लेल अहाँके लाल सरबामे हरैद 5 टा, पीयर कपड़ासँ झाँपल, नहि तऽ लाल कपड़ासँ झाँपल, ओइमे हरैद बनतै। तऽ नजदीक रहै छनि सासुर कनिआँके तऽ अपन एक दिन पहिले बनाकऽ पठा देलखिन तऽ भऽ गेलनि। नैहरोके कते ठमन गौर होइ छनि, कते ठमन नैहर सासुर दुनूके गौर होइ छै, कते ठमन खाली सासुरेके गौर होइ छै, एकटा बियहुती गौर रहै छनि। तऽ अहाँ एक दिन 2 दिन पहिले पठेबनि तऽ हरैद भेजबनि, आओर नहि आइ काल्हि छी पाबनि तऽ आइ भेजबनि, तखन अहाँ गौर बनाकऽ भेजबनि, आओर नहि तऽ हरैद भेजबनि। केचुआ तऽ जेबे करत। केचुआमे हर्रे, बहेड़ा, धान, धनी, पैसा, ओ बन्हाकऽ जेबे करै छै। कथिला? तऽ नाग देवताके पूजा होइ छै ओहिमे, तऽ केचुआयल रहै छथिन ओहिमे। हर्रे बहेड़ा सबमे सोहागक वास छै। धान धनी जे शुभके चीज होइ छै, ओइ सबमे सोहागक वास छै। दूबि धराइ छै, ओइ सबमे सोहागके वास छै। तै लऽ कऽ सोहागक पोटली बनाकऽ अहाँके हाथमे धरऽ लए दै छथि, कथा जे सुनै छी तऽ ताहि लए सोहागक वास छै। कहै छै एहिमे सोहागके वास छै। केचुआ जे पोटली जे होइ छनि से सोहागक होइ छै। बिन्नीके पोटली होइ छनि, से पोटली रहत। तखन चनाके औङ्कुरी अहाँ जते दियौन, जते बाँटि सकी। अहाँके मूङ्गक औङ्कुरी तऽ अहाँके 60के नवेद लए देबहे पड़त। चनाके औँकुरी बाँटल लऽ देब, ककरो नहि जुड़ै छनि तऽ मूँगोके औँकुरी अपन पठा दै छथिन बेसिए। कतेक केराओके औँकुरी देलक, कतेक मटरोके औँकुरी देलक, लेकिन साठिके पूजा लए अहाँके मूँगके औँकुरी तऽ देबहे पड़त। मछडालियोपर एकटा पधराइ छै, साठिके नैवेद्यो पड़ै छै। साठिके नैवेद्यमे टिकरी, खजरी, पिरिकिया, केरा, लताम, सेब, नेबो, नारङ्गी, किशमिश, काजू, नारियल, छहोरा, मिठाइ, ई सब धराइ छै। फूटि, ककड़ी, तरबूज, सब चीज जे महिना छनि से। लीची तऽ नियमसँ रहबे करत। कतला तऽ ई जे छै फल लीची, जेठके लीचीके नाम होइ छनि। बट सावित्रीमे ई अहाँके लीची पड़बे टा करै छै। बिना लीचीके आब नहि जहाँ छै तहाँ तऽ बिना लीचियोके लोक पूजा करै छै, लेकिन लीची चाहबे करी। पिठार, सिन्दूर, गद्दी अहाँके जायत। गद्दी, सिन्दूर, पिठार, काजर, काजरो जेबे करत कहि कऽ। काजरो अहाँके नहि अइ जे नहि जायत कहि कऽ। छत्ता, कनिआँके ओहिठमन छत्तो जाइ छै। कतला छत्ता तनाइ छै, जहन कथा होबऽ लगै छै बुढ़ियावला तऽ छत्ता तनाइ छै, छत्तो जाइ छै। आओर माटिके एकटा जे छै से बोहनी, ओहि बोहनीमे लाबा भरल रहत, ऊपरसँ आम धयल रहत आ 14 टा चाहे 7 टा बेसनके अहाँ बड़ बनेबै तावापर, ओहिमे छेद कऽ कऽ सानके रङ्गि कऽ आ ओहिमे पूरा सानमे धागा जकाँ बना कऽ सानके आ ओहिमे चौदहो बेसनके बड़के ओहिमे छेद कऽ कऽ कऽ। आब तऽ लोक तरि दै छै, लेकिन पहिने लोक तावापर बनबै छै, लेकिन तरिए दै छै तऽ नीक रहै छै। ताहि दिनके कनि अर्थके कमी छलैए, ताहि लऽ कऽ होइ छै। छेद पहिले बना कऽ छेद कऽ लेब आ तखन तरब, चाहे तबेपर उल्टायब। झूर कऽ नहि तरब, नरमे कऽ कऽ तबेपर कनि कनि तेल छीट कऽ चाहे घी छीट कऽ उल्टा कऽ ओहिमे लगा देबै। 14 टा, 14 टा लगा देबनि तऽ सातो टा लोक लगा देलक, चौदहो टा लगा देलक। लगा कऽ बोहनीके गर्दनमे से अहाँ बान्हि देबै माला जकाँ। उएह कहै छी, फेकै छै सोहागिन तऽ कहै छथिन, हमर मर दे आ तू अपन बर ले। पाछाँ मुँहे कहै छै, तू अपन बर ले। आगाँ मुँहे कहै छै, हमर मर दे। आगाँ मुँहे हमर बर दे आ पाछाँ मुँहे कहै छै, तू अपन मर ले कहि कऽ फेकै छै। बोहनीमे लाबा रहत, ओहिपर आम रहत। अहाँ जतेक देबनि साठिके नैवेद्य, ओहिमे आम अहाँके पड़बे करत। आठो टा आम जरूर भेजब, नहि आठटा तऽ एकोटा तऽ जरूर भेजब। बिना आमके पूजा नहि होइ छै। आब पहिलेवला जमाना नहि छै जे आम पाकऽके सीजन रहतै। आब तऽ बारहो मास 36 दिन सब चीज सब भेटै छै, तऽ आम किया नहि भेटत? आम तऽ भेटबे करत, तऽ आम जरूर देबै। आमके, लीचीके एहिमे बड्ड महत्व छै। आम, लीची तऽ हो, खीराके, एहि सबके बड्ड महत्व छै लोकके। आम, खीरा सब तऽ देबे करियौन, ई सब तऽ नहि छै छूटऽवला चीज। हकारवाली सब लए तेल, सिन्दूर, अकुरी सब लोक देलक। श्रृंगारक मेहदी देलक कनिआँ, मेहदी एक दिन पहिले लोक लगेलक, मेहदी देलक। जकरा जते अर्थ छै से तते करै छै। ई पूजाके जतेक ओरियान चीज छलऽ से हम अपनेके बतेलहुँ हँ। छत्ता जरूर देबनि, छत्ता सेहो तनाइ छी ओहिमे। ई तऽ जतेक चीज लगतै से सब हम अहाँके कहलहुँ हँ। कथावालीके लोक आब पैसो दै छै बेसी कऽ कऽ जे हमरा कथा कहि देत, ताहि लऽ कऽ एतेक। आ दही मटकुरीमे अहाँके चनाइके पौरेबे करत। चनाइके चूड़ा, चनाइके दही, चिन्नी, चाउर, पैसा, जनउ, सुपारी चनाइके जेबे करत। उज्जर फूलसँ चनाइके पूजा हेबे करत, चन्दनसँ। चन्दन नहि अइ तऽ पिठारसँ पूजा हैत। तऽ ई अहाँके जतेक वस्तु लागत, जतेक चीज लागत, से सब अपने सबके हम बता देलहुँ हँ। लहठी तऽ लेबे करब, कनिआँके श्रृंगारके सामान सब सबटा लेबै। लोक गहनो गुड़िया देलक, गौर बना कऽ देबनि, कछुआ बना कऽ देबनि, ई सब तऽ देबे करबै। पूजा कोना कोना करब से बतबै छी। एक दिन पहिले अहाँके नहा खाके दिन, ओहि दिन लहसुन प्याज नहि खायब। नहा लेब, सोना लेब, माथ मीर लेब, लहसुन नहि प्याज खायब। रातिमे जिनका नाग बनै छनि से नाग एक दिन 2 दिन पहिले रहतनि बनि गेल। रातिमे माथमे तेल पड़त, गोसाउनि ब्रह्मक गीत हैत, गौर बनतै। नैहरमे रहथिन कनिआँ, एक दिन पहिले आयल रहतनि, 2 दिन पहिले आयल रहतनि तऽ गौर बनतनि, तऽ गौरके गीत हेतनि। नैहरे सासुरके गौर बनै छनि कतेक ओहिठाम, कतेक ओहिठाम खाली सासुरेके गौर रहै छै। अपन अपन कोनो कोनो नियम होइ छै। आब सबके सब नियम छै, बता देलहुँ हँ अपने सबके। गौर बनतनि, माथमे तेल पड़तनि सबके। कनिआँ जते सोहागिन आयल रहथिन सबके माथमे तेल देतनि आ माथमे सिन्दूर लगतनि सबके। उएह चॉकलेट, बिस्कुट, नमकीन जे सब रहतनि से सब हुनका हाथे हाथे देतनि। रातिमे गौर बनि जेतनि। प्रात भेने कतेक लोकके मानोके पात होइ छनि, तऽ मानके पात रातिएमे लिखा जाइ छै। काजर, सिन्दूर, पिठारसँ रातिएमे लिखा जाइ छै। तऽ सब बेसी लोकके मानके पात आ बिसहर नहि होइ छै, कमे लोकके होइ छै। प्रात भेने फेर गोसाउनि ब्रह्मके गीत हैत। कनिआँ लहठी पहिरथिन, साड़ी कपड़ा पहिरथिन, गहना गुड़िया सब पहिरथिन। एक हाथमे साजी जे रहतनि फुलडाली से कनिआँ बरवला लेथिन। माथपर गेरली रहतनि सोनके सेहो, ई तऽ बिसरि गेल छलहुँ हँ, सोनके एकटा गेरली सेहो बनत। गेरली जे ओ जे देबनि बोहनी ताहिके तरमे पहिले गेरली रहै छै, गेरलीपर सँ बोहनी रहै छै, आ बोहनीमे लावा भरल रहै छै, आ लावापर सँ ऊपरसँ आम धयल रहै छै जे जल देथिन कनिआँ, जे जल देथिन। आ बोहनीमे गर्दनमे ओहि बेसनके लागल रहै छै। कनिआँ हाथमे साजी लेथिन, माथपर बोहनी लेथिन, आ तखन चलथिन बड़ गाछ लग जयथिन। आङ्गनमे कनिआँ छथिन तऽ आङ्गनोमे लोक बड़के गाछ आइ लाबि देलक, आङ्गनेमे पूजा भऽ गेल। लेकिन गोसाउनि परमे गीत भऽ कऽ सभ श्रृंगार सब भऽ कऽ तब कनिआँ जेथिन बड़ गाछ लगमे। बड़ गाछ लग जेथिन, कमल बिछेतनि, कारी कमल चाहे जे कमल छनि कमल बिछा देथिन। कनिआँ बैसि जेथिन ओहिपर, चटसँ बोहनीके जाँघ तरमे जाँति लेथिन, आ पात जे रहतनि से एकटा माथ तरमे पात धऽ लेथिन, ऊपरसँ जे पात बड़के रहतनि से माथ तरमे धऽ लेथिन। पूजाके विधि बतबै छी। धऽ लेथिन तखन बैसथिन, साठिके नैवेद्य धऽ देथिन, गौरीके नैवेद्य लगा कऽ धऽ लेथिन, विषहाराके नैवेद्य लगा कऽ धऽ लेथिन, सिन्दूर काजर पिठार सब जे रहतनि से सब धऽ लेथिन। ओ पाछाँसँ होइ छनि, पाछाँसँ सिन्दूर काजर पिठार सब पड़ै छनि। बैसि कऽ पहिले गणेश जीके पूजा कऽ लेथिन, गौरीके पूजा हेतनि। पहिले गणेशके पूजा करथिन तखन गौरीके पूजा हेतनि। गौरी पूजाके बादमे चनाइके पूजा हेतनि, चनाइ पूजा बाद विषहाराके पूजा हेतनि, विषहारा पूजा बाद साठिक पूजा हेतनि, साठि पूजाके बाद गाछके पूजा हेतनि। गाछके पूजा कऽ लेथिन तखन ओहिना जल फूल सब धऽ कऽ पूजा कऽ लेथिन। तकर बाद कथा सुनि लेथिन। कथा सुनथिन, जाँघ तरमे धेने रहथिन बोहनीमे के जे लावा जे रहतनि। जखन कथा रहथिन सुनैत, आधापर कथा हेतनि तऽ बोहनीमे के लावा जे छनि से उझलि देथिन, आर ओहिमे विषहाराके दाबि कऽ जाँघ तरमे जाँति कऽ बैसि जाइ छथिन। जखन पूजा करै छथिन तखने बोहनीके लावा जे दै छनि, जखने लावा धरथिन आ बोहनीके जाँघ तरमे जाँति कऽ बैसि जेथिन। तऽ बोहनी जहन लाबा चढ़ेथिन, दूध लाबा देथिन तऽ कहथिन, लाबा जे चढ़ेथिन आ दूध ऊपरसँ देथिन तऽ कहथिन जे हे बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पुआ पूजा पिया लऽ जायब बड़ी दूर, जे हे बाबा सपनी खेलायल ओहो देत लाबा दूध, सपनिया बैरिन भेल पिया लऽ जायब बड़ी दूर। ई कहि कऽ लाबा दूध चढ़ा लेथिन। जहन कथा तथा सब भऽ जेतनि, कनिआँ बरके विवाह नहि रहतनि भेल, उठि कऽ जल चढ़ेथिन सात बेर घूमि कऽ, तखन हुनका सिन्दूर पिठार लगेथिन, तखन धागा जे रहतनि, जिनका बच्चा नहि रहतनि पेटमे, से धागा सात बेर घूमि कऽ लपेटथिन, तखन जा कऽ हुनका सिन्दूर पिठार काजर बियनि हौँकथिन, सभ बियनिसँ हौँकथिन, बियनि हौँकथिन, गला लगथिन, सीधे पुरदन गला गलामे लागि जेथिन, आ लागि कऽ गलामे तखन कनिआँ बरके विवाह हेतनि, गीत नाद हेतनि। गौरीके गीत तऽ गौरियो कालमे होइ छनि, पाबनिके गीत नाद हेतनि, विषहाराके पूजा करथिन, सभटा उसरगि पुसरगि कऽ तखन पाँच टा सोहागिनके खोँइछ देथिन कनिआँ, अपनो खोँइछ लेथिन बादामक, आ सभ सोहागिनके खोँइछ देथिन। पण्डिताइन हुनकर बैसि कऽ कथा कहतनि, बैसि कऽ कथा सुनि लेथिन। उसरगि पुसरगि कऽ बर लगसँ उठि कऽ अयथिन, साठिके नैवेद्य पण्डिताइन लऽ जेतनि, चनाइके चूड़ा चाउर सब पण्डिताइन लऽ जेथिन, गौरीके नैवेद्य जे रहथिन से प्रसादमे आबि कऽ आ लऽ कऽ, आ तखन हुनका की करथिन जे पतिके देथिन, भायके देथिन, नहि रहतनि पति तऽ भायके देथिन, पति विदेश देश विदेश रहथिन, नहि आयल रहथिन तऽ भायके देथिन। तखन गोर लागि कऽ बियनि हौँकि कऽ अयथिन घरमे, फेर पतिके बियनि हौँकथिन, हुनका पएर जँतथिन, हुनका प्रसाद देथिन, हुनका पएर धो कऽ पीथिन, तखन सङ्ग बैसथिन। सङ्ग बैसि कऽ सभ सोहागिन सभके दऽ कऽ अपनो सङ्ग बैसि कऽ खा कऽ एक्के बेर खाइ छै भरि दिनमे। जे पहिल बेर करै छथिन तऽ एक्के बेर खाइ छै। जिनका दू चारि वर्ष भइयो गेल छनि तऽ दिने भरि खयथिन, रातिमे नहि खयथिन। हिनका बरसाइतके मधुश्रावणी पञ्चमीके नियम छै, दिन भरि अहाँ खा सकै छी, रातिमे नहि खा सकै छी, रातिके नियम नहि छनि खायके। एक बेर खेथिन जे पहिल बेर करथिन हुनका एक बेर 5 साल कतेक नीकसँ करी विधिसँ, एक बेर खयथिन दिनमे, साँझमे पानि पी लेथिन, चाय पी लेथिन, रातिमे नहि खेथिन। केओ नहि खाइ छै रातिमे। तऽ अहाँके पूजा कऽ कऽ सम्पन्न हेथिन, सङ्ग बैसि कऽ सभ बड़का जेठकाके गोर लागब, प्रणाम करब, सभलोग गोर लगाए देत अहाँके आशीर्वाद, सोहागवती पुत्रवतीके दूधो नहाओ पूतो फलो से आशीर्वाद देत। आशीर्वाद सभसँ लेब, पतिके अपन पूजा करब, पूजा करय लेल कहबे केलहुँ, पूजा करब, हुनका हाथसँ किछु खा लेब, तखन अहाँके सम्पन्न पूजा भऽ जायत। अपनेके विधि आ पूजाके विधि अपनेके दऽ देलहुँ हँ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।